शिवम पासवान सर छथि, कलाकार छथि, हमर सबके ओहि संस्थानमे जुड़ल छथि आ ई कहै छथि जे हमहूँ सब ओहि संस्थानके एकटा वर्कर होबऽके नाते हमरा सबके एतबे जानकारी अइ जे 1500 एडमिशन फी आओर 2100 रजिस्ट्रेशन चार्ज, ई 3700 रुपैआ जे लेल जा रहल छै तकरा बारेमे ककरो कोनो भी वर्करके कोनो भी स्टूडेंटके नहि मालूम छै। तऽ फेर ई 3700, इएह तऽ बच्चो भी आवाज उठेने छै जे 3700 किया लेल जा रहल छै अवैध। जे बच्चा एग्जामके आरोप लगा रहल छथि, उपनिदेशक बालेन्दु सर किया दबा रहल छथिन, किया प्रशासन हुनका साथ दऽ कऽ प्रेस विज्ञप्ति जारी कऽ कऽ रवि दिन कऽ हमरा ऊपर अनुशासनहीन आ भ्रामक खबरके चलबैके आरोप लगा रहल छथि, जबकि हम बिना परमिशनके नहि गेलहुँ, बिना रूल रेगुलेशनके फॉलो कऽ कऽ नहि गेलहुँ, सब रूल रेगुलेशन फॉलो कऽ गेलहुँ। बच्चाके सही जवाब आ जे सर भी कहै छथि आ पूरा जनता भी, जे बच्चाके गार्जियन या ओहिमे जे कार्यरत छथि, सब एतबे बात कहै छथि। जय मिथिला, हम सरोज झा आओर अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। आ शनि दिन हम मिथिला चित्रकला संस्थान, जे माननीय मुख्यमंत्री जी हमरा मिथिलाके लेल, जे मिथिला मिथिला पेंटिंग आ जा मैया जानकीके लेल फेमस छथि, ओहि मिथिलाके धरती पर मिथिला चित्रकला संस्थान देला, ताकि एहि मधुबनी मधुबनी एकटा केन्द्र अइ मिथिला पेंटिंगके लेल। एहि लए कि मधुबनी जिलाके कतेको कलाकार पद्मश्री अवार्डसँ, राष्ट्रपति पुरस्कारसँ सम्मानित भेल छथि। हमरा सबके गौरवान्वित महसूस होइए ओहि कलाकारपर। तऽ ओहि दिन आ मिथिला चित्रकला संस्थान, यानी शनि दिन 24 तारीखके 2 बजे हम गेलहुँ। विद्यार्थी सबके किछु आवाज रहनि, ओ आवाजके हम उठेलहुँ, जाहिमे कहल गेल उपनिदेशक बालेन्दु आ सरके द्वारा कहल गेला जे नहि, एहि तरहे फी स्ट्रक्चर छै, जबकि बच्चा सब आरोप लगेलक जे एहि तरह हमरा सबके फी स्ट्रक्चर नहि देखायल गेल। भऽ सकैए बच्चा सब झूठ बाजि सकै छथि, हम नहि कहि सकै छी। आ जाहिमे जे बालेन्दु सरके कॉल केलियनि, मैसेज केलियनि जे अहाँ अपन पक्ष राखू ऑफिसियली, तऽ नहि रखला। तऽ एकटा कलाकार हमरा संग छथि, शिवम पासवान जी, ओ कलाकार जे राष्ट्रपति पुरस्कारसँ सम्मानित भऽ गेल छथि। हमरा सबके गर्वसँ महसूस होइए जे एहि कलाकारके बगलमे छी आ ओहि संस्थानसँ जुड़ल छथि, कार्यरत छथि। तऽ एकटा ओहो रूपी आ एकटा जनता रूपी, एगो कलाकार रूपी हिनकासँ बात करै छी, बुझै छी जे ई सब की बुझने छथिन फी स्ट्रक्चरके बारेमे। चूँकि संस्थानके आदमी छथिन तऽ हिनका सबके जरूर जानकारी हेतै। सर, सबसँ पहिले तऽ बहुत बहुत स्वागत अछि जी। आ अपनेके राष्ट्रपति पुरस्कारसँ सम्मानित छियै, हमरा सबके तऽ गर्व महसूस होइए अपनेके पर। ई चित्रकला संस्थानमे विद्यार्थी सब आरोप लगेलखिन जे जखन हमरा सबके एडमिशन भेल रहए तहन 1500 रुपैआ मात्र कहल गेल, निःशुल्क शिक्षाके बारेमे कहि कऽ हमरा सबके एडमिशन भेल, जाहिमे 1500मे 100 रुपैआ एक्स्ट्रा लेलथि, यानी 1600 लऽ कऽ हमरा सबके एडमिशन भेल। तकर बाद 2100 रजिस्ट्रेशन फी, तकर बाद 3700 एग्जामिनेशन फी। बच्चा सबके आरोप छै जे हमरा सबके फी स्ट्रक्चर नहि देखायल, आब अचानक अवैध पैसा वसूल कऽ रहल छथि। की सच्चाइ छै, अहाँ सब की बुझि रहल छियै? हमरा सबके ई पता अइ कि 1500 रुपैआ रजिस्ट्रेशन चार्ज छलै, तकर बाद 2100 छलै। ई 3700 वला सवाल हमरा सबके नहि पता अइ। यदि एहन होतै विचार तऽ हुनकर तऽ किछु नॉमिनेशन होतै ने, हुनका लिखित होतै तऽ लिखित तऽ बालेन्दु सर देखा देथिन। हमर सबके डायरेक्टर छथि, तऽ ओ तऽ अपन देखेतै ने कि हँ, ई लिखित है, तऽ सब मान कऽ लेतै। बच्चो सबके इएह कथन छै कि लिखित है तऽ हमरा देखाबू, तऽ हमसब फीस भरब। दोसरमे बच्चा सब जे पढ़ि रहल छै, ओकरा सबके अभी तक जे हुनकर स्टाइपन छै, ओ स्टाइपन नहि मिलै है। आ मधुबनी बहुत गरीब एरिया है, स्टाइपनो मिल जेतै तऽ ओ पैसा दऽ कऽ अपन जो सब आगे बढ़तै, वएह कहबाक। बाकी रोकने छथिन। बहुत बच्चा कहलथि जे आ परीक्षो टाइम पर नहि भेलै आ स्कॉलरशिप सब सेहो नहि दिएलै। आ बहुत बच्चा सब इहो आरोप लगा, अगर निकलऽ चाहब तऽ माइग्रेशन सब चीज हमरा सबके फँसल अइ, कोनो आगे नहि, किछु क्रिये नहि भऽ रहल। हँ, ओ तऽ सब कागज हुनकर सबके जमा है संस्थानमे, तऽ कागजो फँसल है, ओनी अपनो फँसल है बच्चा सब। तऽ अहाँ सब देखियौ अपना स्तर से। की बुझाय, बच्चा सब सत्य बाजै छथिन? हँ, सब बच्चा सत्य कहि रहल हँ छथिन। हँ। आ शिवम पासवान सर छथि, कलाकार छथि, हमर सबके ओहि संस्थानमे जुड़ल छथि आ ई कहै छथि जे हमहूँ सब ओहि संस्थानके एकटा वर्कर होबऽके नाते हमरा सबके एतबे जानकारी अइ जे 1500 एडमिशन फी आओर 2100 रजिस्ट्रेशन चार्ज, ई 3700 रुपैआ जे लेल जा रहल छै तकरा बारेमे ककरो कोनो भी वर्करके, कोनो भी स्टूडेंटके नहि मालूम छै, तऽ फेर ई 3700, इएह तऽ बच्चो भी आवाज उठेने छै जे 3700 किया लेल जा रहल छै अवैध। जे बच्चा एग्जामके आरोप लगा रहल छै, लगा छै स्केपके लगा रहल छथि, से एकटा वर्कर ओहि संस्थानमे छथि, ओहो कहि रहल छै जे बच्चाके आवाज सही छै। पता नहि बच्चाके आवाज उपनिदेशक बालेन्दु सर किया दबा रहल छथिन, किया प्रशासन हुनका साथ दऽ कऽ प्रेस विज्ञप्ति जारी कऽ कऽ रवि दिन कऽ हमरा ऊपर अनुशासनहीन आ भ्रामक खबरके चलबैके आरोप लगा रहल छै, जबकि हम बिना परमिशनके नहि गेलहुँ, बिना रूल रेगुलेशनके फॉलो कऽ कऽ नहि गेलहुँ। सब रूल रेगुलेशन फॉलो कऽ गेलहुँ। बच्चाके सही जवाब आ जे सर भी कहै छथि आ पूरा जनता भी, जे बच्चाके गार्जियन या ओहिमे जे कार्यरत छथि, सब एतबे बात कहै छथि। तऽ हम प्रशासनसँ अनुरोध करबै जे सर, अपनेक उम्हरोके सबटा जाँच करियौ आओर एहि आरोपके खण्डन करियौ। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।